ने खायमे कसैमे केहन रहै छै अगाड़ी खायमे आ तऽ हम पकबै छियै तऽ हमरा पसीना चुबै छै आ ई कोचैमे देखा दे ने एकरा कोचैमे कनिया काम तऽ कोनो सोहाय नहि छै केना अहाँ गारि दैत रहै छियै फेर हमरा से बाजि नहि सकै छी से हम कहि देलियै एको बेर हमरा से जे जबान लड़ेली ने तखनी घिसिया घिसिया मारबा खेलहा गरगट कए देबो से ओस केना रखन साउस छी साउस जकाँ रह आ एते गो राजपाट तऽ फेर हमरे से लगलै आइ बूढ़ भऽ गेलै तऽ दूर गेलै जे एना अहाँ बोलि रहल छी घरो वाला तहिना 10टा रोटी जाबे खा नहि ताबे पेट नहि भरै छौ अखनी एते जे बनबै छै दुइये परानी कोचबी खाली हमरा को एकटा खाइ छै तऽ पुगि जाइ छै कनिया अखन हमर कते समुद्र भऽ गेलै पेट हमरा दुनू प्राणी के आँय हेतौ तू खा कऽ जेबही तकर बाद ओ एतौ खाइ लए खाइए मे अगाड़ी रहै छी काम है दुआर पर जे काम छलो से केली सेटा काम हाँ आब खा कऽ जेबै तऽ करबै खा कऽ लोक पहिले गाछ पहिले लगबै छै। खाइए मे अगाड़ी पहिले खाइए मे अगाड़ी हाँ पहिले खाइए मे अगाड़ी काम धंधा जेना कोनो चीज फुरबे ना करै छै सात घर दुश्मन के ने आगे से थारी लोग छीने छै लेकिन अहाँ सात हमर घर छीन- दुश्मन से आठ घर दुश्मन के तू छी हमर और कोई ना अते लोग मरबो करे ताली तऽ परानो ने भगवान ले आयल छै लोक गाछ किला लगाबै छै जे एक दिना जे छै से पत्ता हेतै और फल देतै हाँ हमर ओकरा घर जे छै से वाला कमेतै मिठाइ आ तू खेते आ तहिना लोक बाल बच्चा के जन्म दै छै कते कठिन से पोसै पालै छै जे एक दिन बुढ़ापा के सहारा हेतै आ लेकिन आइ हमर घर वाला बूढ़ भऽ गेलै हमहूँ जे छै से आब एते अवस्था हमरा अथी घास भेलै। ना लोर नहि चुबा नहि तऽ अहाँ देखऽ नहि चाहै छी लेकिन जे गति हमरा करै छै से अहूँके एक दिन जे छै से माय बाप अहाँके जे छै मायके भोजाइ कथी करत गति हेतै हमरा कथी गति हेतै कथी गति हेतै हेतै कथी गति हमरा हाँ तोरे जकाँ छियै हम बेटा पुतोह कमेतै आ हम हुरबै ओते अरज लेने छियै काल्हि सुखसँ रहबै ठीक छै कनि अहाँ खाउ आब इएह सोचै छै तऽ बहुत गो नगर छै कथी नगर आ कतौ भीखे जे जाकऽ मांगि- हमर बात जे कतौ केलियै तऽ बुझि जा छोड़बो नहि हम हम नहि बुझबो जे तू साउस छी हम पुतहु छी कहि कऽ कान दे। पता छी तब काम नहि हमरा घरमे चुपचाप जो दुआर पर काम छै जो काम कए के दुआर पर सबटा काम हेबाक छै जाब हम रोटी एकरो बनबै छी बाल तब। बच्चा अहिना हेतै और अहिना जते हमरा करै छै पाइ छी बे देखै छी जो काम करबन चुप छी कए दिन से कहै छथिन अबै लए हे ने सुनू हे ने गेलियै हे ने सुनू ने बड़की देखियौ। चाची आ छोटकी चाची एगो करै छी। चीज सुनू कतौ जे जाइत रहै छियै तऽ ई काला बिल्ली जकाँ रास्ता किया काटि दै छियै से पहिले कहू केहन आय हम- इमरजेंसी में अभी हम जाइ आइ छियै हम काला बिल्ली भेलियै आ बड़का मोबाइल लए लै छियै आ एना बड़का एना मोबाइल करैत लऽ लै रहै छियै आ किस्त नहि 3 महीना से भरलियै किया नहि तऽ भरलियै एगो चीज सुनू बड़का मोबाइल हम लऽ लै छियै आ केकरा ने बड़का मोबाइल लऽ कऽ के रे चलै छै तऽ के लए लेला किस्त एहिठिना पर लऽ खोसि लै छै एहिठिन खोसि आ लै छै एना एना करैत रहै छै आ पैसा दैमे अहाँके की होइया पैसा एगो चीज सुनू ने अहाँके घरवाली नहि खोसैया अहाँके बहिन नहि खोसै छै खोसैया, एना अहाँके नहि माय खोसै छै खोसैया। पैसा दै लए नहि चाहै सुनू छियै ने मूड जे गरम केने छी से मूड के ठंडा कऽ लिअ मूड तऽ अहाँ से हमरा ज्यादा गरम छै। मूड गरम हमरा यऽ से कह दै छी नहि तऽ अभी खापड़ से चलि लेब आ तोड़ देब सब किस्त उल्टे सामान दए कऽ उल्टे हमरा मारबै करैया खाली नेट जे चलै छै तुरंत बंद कए देब हम ई नहि बुझियौ मोबाइल लए लेली तऽ हम भए गेलियै सुनू ना बात सुनबै तब ना कि अपने मने आना ना करबै अपना जे एजेंसी से उठा उठा के सब कुछ आने छै मोटरसाइकिल आने रहे अलाउ पर ट्रैक्टर आने आधा के बांध के लऽ गेल से सोचै छियै सब टाइम पर दै रहियै टाइम पर टाइम पर ताहि दुआरे बांध के लऽ गेल घर से खींच के आ एक बेर लए गेलै 100 बेर नहि ने लए जेतै एक महीना नहि देलियै तऽ लए गेलै अहाँके 3 महीना बाकी छै तऽ अहाँके कए दिना लए जायत एकोटा महीना नहि देब की करबै अहाँ नहि देब लऽ बंद कए देब ओतै से नेट के आ एहिना एहिना करिते रहि जेबै अहाँ कथी बंद करबै ओ अहाँके मोहब्बती से हम गाम समाज के लिहाज राखि के अहाँके छोड़ि देने छी हम गांव समाज के कथी लिहाज राखब लाज राखब अहाँके तऽ अपना लाज शरम नहि यऽ पति तऽ हमरा नहि छै उल्टे सामान दे देलियै हमरे नहि छै जे दिन में मोबाइल नहि रे बौआ दियौ ने एकटा निकालि के देखबै कुछो कुछो आइ दे देलियै कि महाजन भऽ गेलै महाजन भऽ गेलै अहाँ कथी छियै बा सेठ मोबाइल के नेट बंद कऽ देबै हम। ना कि हम ओहि ने राखल रहि जायत ओहि ने घर में डराम पर राखल रहि जायत मोबाइल के नेट नहि तऽ भला आदमी के काम छै तऽ 2 महीना के पैसा एक बेर जमा करू 3 महीना के खानदानो आबि जायत तकरो पुते नहि होत। उल्टे सामान दे दै छै उल्टे ई वर्चस्व भऽ जाइ छै एहि सब खातिर के जे मार महिला के फेराम नहि पड़ी उंगली छपट लेब नीचा के उल्टे सामानो देलियै उल्टे उंगली नीचा करबै हम उंगली नीचा उल्टे नहि उंगली के नीचा करबै कूद कऽ कूद कऽ बाटे सामान देने छी तऽ कूद कऽ सामान कथी सामान देने छी मोबाइल देने छी बड़का ओहिमे हे ई हेमू देखै छी की करबै सब प्राणी बैठ रहल है आ देखैत रहल ओहि दिन में नीक लागै छै। जरै छी देख देख कऽ। आ पैसा देने छियै या? आगि लागल या पैसा देने छियै एकोटा कुछ नहि जनै मोबाइल खरीद लेलक हम तऽ मोबाइल वाली छियै। मोबाइल वाली हम तऽ किस्त देमे कोइ की अपना पर। तकरा फाटि रहलै है मोबाइल के करे है किस्त देमे। खाली सन टेंशन हरदम। बम काल छै ले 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 मोबाइल अखन गेल गाम में। धमकी आ पैसा दै के नहिये ने छै। पैसा काल्हि देबै नहि तऽ नेट बंद कऽ देबौ। खेत पथार नहि जेबै देखै लए तऽ सबके बकरी चकरी सब चढ़ि जेतै। काकी काकी गाय माय के माय किया कानै छियै? दाय आँय? की कहू कहै छै अपन घर के घटी पर घर हंसी अहूँ आर ससुरबास बेटी छी एना नहि करैत हेबै साउसके आओर अहूँके भौजाइ अहाँके मायके एना नहि करैत हैत ई बात हमर अहाँ पुतहु सही कहै करै छियै काकी। देखियौ भरि दिन आगू पीछू खटैत रहै छियै जबसँ बियाह भेलै अपन साउस ससुरके एते हमर साउस ससुर हमरा मानै छै ने किएकि हम मानबै तऽ साउस ससुरो ने मानतै। आँय आओर अहाँके की भेलै किया कानै छियै से? कखनो हमर पुतोह नहि देखऽ चाहै छै। अहाँ तऽ बुझै छै जे चाचा कतेक कठिनसँ राजपाट आ कते अथी कऽ कऽ केलकै। आ बोनि दू कऽ कऽ दोसरमे हर जोति कऽ दोसरके काम कऽ कऽ आ केना केना कऽ राजपाट अथी केलकै आ से नहि देखै छै जनमलबा डाही भैया डाही जहियासँ आयल हन हमरा घर एते मोट रहियै दुबराइयो गेलियै खाना नहि पचैया दाइ एक चूरू खाइत रहै छी आगे से थारी झिकलत हरदम हमरा भाई बाप के सतौना पुरखा के एक खंड करैत रहै छै। माय गे माय। आ हमर बेटा जे यऽ मौगियाहा बे पड़ल छै घर में अखन कतनो उठेलियन कतनो एको बिन बहै छै बहू के कहै छै कि जे हरे किया गारि दै छी नहि गारि दै छी नहि ओ चली भैया पक्का। कुछो न कहिया भौजी के उ तऽ रहै छै मौगिए के बात सुनैत नहि किछो गाय माय गे कहै माय छै। मतलब एते गजन करैया अहाँके पुतोहु केहन छै? हमरो आरके तऽ केकरो पुतोहु छियै आइ तक कहियो हमर माय बापके शिकायत नहि एलैया खर खानदानमे कोनो उकटा भैजी कते नहि नीक छै भेलैया। ओहि चिन्तासँ अहाँके चाचा बूढ़ भेलै आब काम करैवला छै आ से टेंशन से बे गुस्सासँ कलकत्ता चलि गेलै हन आ ओतऽ बे चायके दोकान खोलने छै ओहि हबरा अथी पुल पर। अच्छा केना अहाँ ओकर टेंशन चलै नहि छै। लियौ। देखियौ एना करतै ई पुतोहु तऽ सब गाम घरमे सबटा हमरो भौजाइ रुकालि कऽ एना करऽ लागतै हमर मायके। गै माय गै माय देखियौ ई सबसँ ने सीखैसँ सीखैत रहै छै। जाकऽ हम अहाँके पुतोहुके समझेबै। बच करा एगो बात हँ। ई नहि कहबै कि जाय हमरा चाची मिलल रहै नहि तऽ हमरा तऽ बुझियौ नहि, बैगन के भरता नहि तऽ हमरा नहि, नहि, थकुचि नहि, देतै। देखियौ चाची हम नहि कहबै लेकिन अहाँ कानू नहि कि अहाँ राज करै रहियै केहन भए गेलियै यऽ सुखा कऽ हंठी भए गेलियै कते ठीक एक छै मेकअप करै रहियै। की ठीक छै कहू? जाउ अहाँ जाउ समझा देबै। तेने पुतोहु छै ये जाइ छी चढ़ा बढ़ा कऽ हमर रोटी बेलै छै। कनिया हँ काकी आबू अभी बैसू। तक खेनाइयो नहि बनेलियै हन। की करबै हमरा ओतने फुर्सत छै खाली पेटमे करबै आ खेबै ताहिसँ पुगि जेतै हमरा आओर काम देखियौ छै। केना की कहै छै बजै छै। आब चाची कतऽ गेलखिन? आ कतौ मरऽ हमरा कोन मतलब छै ओकरासँ। मरे केना बजै छियै अहाँ? तऽ की करबै तऽ साउस साउस जकाँ छै हमर। साउस साउस जकाँ छै की करैया बुढ़िया अहाँके? कोनो राज काज नहि करै छै दिन राति चुगली मना रहै छै एकर बात ओकरा लग ओकर बात ओकरा लग ओकर बात ओकरा लग ओकरा तऽ मोन रहै छै कि जे कखनो गर्दन काटि कऽ मारि की दिअ। कहू कनिया बुझलियै ने? हे वएह बात हम कहै लए एली हँ लेकिन कहलहुँ कहितहुँ तऽ कहूँ अहाँके सास छी हमरे पर उलटि जैतहुँ ताहि दुआरे हम पहिले अहाँके बात सुनि लेलहुँ हन तब हम बोलै छी बुझलियै ने? हँ, हँ, कहू तऽ। हरदम बुढ़िया तऽ पैरखैन जकाँ चरखाने जेना लोक चच्चर कटैत रहै छै हँ। तेनाहिते सौंसे अंगने अंगने बैन खिरेने फिरैया एक पर पैर पर पैर नहि बैठैया बुढ़िया के बुझलियै? हमर पुतोहु खाय लए नहि दैया पुतोहु हमरा पानि नहि दैया पुतोहु हमरा नहाय लए नहि दैया एकटा पाइ कौड़ी नहि दैया दिन राति मारै पिटैया की कहू कनिया हमरा बारेमे कहै छलै? हँ सौंसे बेना बटने फिरैया बुझलियै? एको रति अहाँके नहि बुझैया जे हमर पुतोहु छी हरदम ई बुझैया जे हमर दर दियादनी छी ओहि तरह के अहाँ साथे करैया। अहाँ कथी आइ बुझै तऽ छियै ओकरा बुढ़िया आइ के? ओकरा मर आइ मरतै हमरा हाथ आइ तऽ ओकरा हमरा तेहन मारि मारबै या मारबै या धुसबै या नीकसँ। हमरा सबके एहन सास रहत तऽ सीधे की कहै छै रोटी बनबै छियै ने ओहिमे बढ़िआँ से जहर मिला देतियै आ एके बेर कांडे के समाप्त कर। की करबै करै लए तऽ बुझलियै? चाहै छियै मन छै तऽ कहिया मारि देने रहतियै लेकिन करबै तऽ करबै की घरवला लए कऽ मजबूर छियै। तऽ घरवला देखै लए अबैया जे अहाँ की करबै नहि करबै से से पहिले कहू ने रास्ते से साफ कऽ दिअ ने भऽ गेलै एके बेर। काज काजे रहै करब छै, कनिया फोन तहन बैठ कऽ फोन बुझलियै? करत ना तऽ कहत कि जे माय केना छौ नीक छ ने कहैत रहै छै किछो कए लेबै काल्हि हमरा पर दोष चलि एतै घरेवला छोड़िए दे हमरा ताहि दुआरे मारल तऽ मारबै षड्यंत्र रचि लेने छियै हम दिनमे एकटा रोटी दै छियै खाइ लए। दिन में एक भने अहिना अहिना का देह के गला दियो आ डॉक्टर अहिना पैसा के नहीं कर। देखाओ बुझलियै आ नहीं जब सुइया दवाई भोकबै ला एहन काल्हि- बुढ़िया के तऽ काल्हि रखऽ बना कथी कऽ करब? डाँर दुखाइ छै हे, मरल जाइ छै। हम कहलियै मरि जो कोना हम गेबो नहि केलियै पैरो टा लए कऽ नहि गेलियै भने नहि बिना गेली मरती। बुझलियै ने एहन एहन के जे एहने हाँ। एहने इलाज हेतै ने तखन दिमाग खुजतै आइ सब दिमाग- गाँव घर के कनिया आ उ- संस्कारहीन हेतै सभक सास ओहने काम करतै सब और बुझै छियै कि नहि तैयार बुझै छियै? हमर बारेमे आँय? करलकै ने आइ ओकरा खेर नहि छै आइ देखू ने ठीके आइ कहै एकरा- छियै अहाँ कतऽ रहै से कतऽ अखनी देखलियै अरे यऽ? अनठिन बड़की चाची लगमे करै छलै हमरा से तऽ पटबे नहि करै छै आबऽ दियौ। बुझते छी हम तऽ आबऽ उचित विहित अहाँ बारे हमरा तऽ अहाँ से प्रेम अछि तैं कनि- कनि आबऽ टा से दियौ कहू उचित विहित तऽ हम कहिए दै छियै कनिया अच्छा, तैं भानस चलते कहि कनिया। देलियै से नीक केलियै। सुनऽ, अपने घरे काम अछि बुझलियै कहबै नी बुढ़िया के आयल छलै नहि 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 हम तऽ उजाड़ि कहबे लेतै नहि करबै। अच्छा बुझलियै कहलियै से बहुत नीक केलियै काकी आइ ओकरा हम देखियौ आइ बुढ़िया के कनि सीधा केनाइ अहाँके जरूरी यऽ बुझलियै अच्छा हेतै हेतै कखनो पैर पर पैर नहि रही नहि जे पटेबै तऽ सेहो सुखि जेतै सखि जेतै चाचा कते ई लए के जाइ छै घैला देखै छियै लए के जा रहल है ए हमारा आब की कहबह हम ओ हरदम कोनो आदमी तुरते टटका भेटै छै नहि बुझलहक ओ थोड़े तरकारीके नहि छियै एखन तऽ सीजन छै बैगनके अथीके अच्छा ओए नरक दाम हँ कोबी सबके नहि छियै आ समय पर जे नहि पटेबै तऽ सुखिए ओ जेतै सुखि जेतै। सुखलाहा पटा कऽ की करबै ओकरा नहि नहि ओकरा ताहि दुआरे पानि जे छै से टुघरितो टुघरितो गेलहुँ दू चारि घैला ओहिमे पानि नहि दऽ दए दै छै ओ नीक करै छै कहलियै की सुनऽ ने ई नहि छै ललनिया चाची के ओ पुतोह हँ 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 बड़ा गड़बड़ से हे एहन गड़बड़ छै ने हौ देख देख कऽ लोग सबके तऽ कान खराब भए गेलैया से हँ ओ बुढ़िया के हरदम गारि बात दैते रहै छै ओकर पुतोह तेहन छै हे बदमाश तऽ ओकरा बुझेलक नहि करियै एहि ए सब की बुझेबै ओहन ओहन बुझेनहार के तऽ अपने दिमाग चेंज भए जेतै एहि सबसँ जे दोसरो पुतोह सब जे सुनतै तऽ बुझतै जे गाँवके इएह परिपाटी छियै तहन तऽ सब बुढ़बा बुढ़ियाके ठुनकेतै हौ वएह बुझह तोरा आरके बूढ़ पुरान छह तऽ तोरा आरके कहै छियै ई बात मगर एतेक गड़बड़ छह ने मगर एना नहि होना एकटा साउस छै ओहि साउसके नहि नीक जकाँ देखतै के देखतै है, ओकरा हौ? तऽ ओकर साउस बेजा छै हरदम खुर खुर करिते रहै छै के देखतै? अरे ओए, ओकरा साउस मे तऽ हम सब नहि सकै वाला छी कखनो नहि देखै छियै जे छिट्टा ओकरा माथा पर से उतरैत हेतै आ ई तै कोदारियो साउसके लए देखऽ ने। हे कोन सेहो बना दै छै खेत आब को। कह तो अपन आ तै कर्म तऽ अपने करै छी आ तै साउसके गजन करै छै तऽ तू सब हर मना तू सब मना नहि केलह ए, हमे की कहबै कहैत कहैत तऽ माथा खराब छै एहन एहन पुतहु सब जब दू चारि टा गाममे चलि एतऽ ने गाँवके रीति छिति कए देतै। नहि नहि सुनो ई बड़ा खतरनाक बात भेलै एनाही करैत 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 सुनैत सुनैत दोसरो पुतोह जे छै से बुढ़बा बुढ़िया संगे एना करतै वएह अपना ने गाँवके कहै छियै। परिपाटी बड़ा नीक छै एखन चलै छै बुझलक ने एकटा आबि कऽ काम खराब कए रहलै आयो। चाचा ठीके छै हमरा तऽ ओते समय नहि छै हमहूँ जाइ छी वही बगल तोरे कोबीके बगल हमहूँ कनिटा रोपलियै धनिया तनिया बुनि देलियै रसुन आरू अरे ओकरा बुढ़बा बुढ़िया अखनो तते काज करै छै जे ओकरा कोनो भात रोटी कमतै आ तखन ओकरा एहन तरहक बात करै छै से- नहि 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 नहि, एक दिन हमहूँ जेबै बुझलक कह तऽ तब हमर माय कहैत रहै छै कि जे बकरी सब की भेल कथी लए एतेक की चिचिया जाइ छियै? कहब चारिटा बकरीके खेतमे के धऽ दै छै हमर माय बूढ़ सूढ़ छै हम आबै छियै तऽ देखै छियै गाम घरके आँय घर दुआरके आ नहि रहै छियै तऽ ओहिना सभटा उजाड़ैत रहै छै बुझलियै उजाड़ैत रहै छै तऽ लोक तऽ उजाड़बे करै छै से पहिले कहू एगो बात अहाँ जानै छियै कोन बात कहू ने कहबै तहन बाप रे ने बाप हम जाइ रहियै ने तखनी कुना हाँ। उ जे नहि जे ललमुनिया चाची हाँ। बहुते कानै रहै बेचारी आँय ओकर देह हाथ केहन मोट झोट रहै बेचारी सुखि गेलैया ओकर पुतोहु ने खाय पियै लए नहि दै छै ई सब काम नीक लागैया अहाँ सब देखैत रहै की छियै कहू बौआ बुझलियै एकर पुतोह के वर्णन तऽ एतेक छै बुझलियै ने हाँ। पुतोह जे ओकर नंगटिनी बदमाश छै से की पूछू आ अहाँ की सुनै छियै घर के पाछा मे तऽ हम छियै दिन राति नींद नहि होइया हरदम कुकराहट कुकराहट मारैत रहै छै लोक। रहै छै आ मारैत रहै छै बुझा एकरा गाँव समाज के लोक एकरा केओ नहि किछु कहनाहर छै बुझलियै हम बाप अहाँके रे की कहू बाप। एना सुनू तऽ जब अहाँ जब दिन राति देखैत रहै छियै बेचारीके मारैत रहै छै पीटैत रहै छै तऽ गाँव समाजके लाबि कऽ किए ने कनि फैसला करवा दै छियै फैसला की करबै ये आइ काल्हि एहन छै जे अपन घर तऽ लोकके सम्हरबे नहि करै छै आ दोसर घरके हमरे केने हेतै ओ बात कि सुनू नहि ने छै। अहूँ अपना बाबूके कहबन बुझलियै ने भाइके हम तऽ कहबन सबके कहबै, अखनी दसटा घर जाइ लोक छियै। जाकऽ जे ओकरा कहतै ने तखन ओकर दिमाग टूटतै एना दिमाग टूटे ओकर पुतोहु जे छै से केहनो केहनो मर्द के खापर से चैन के तोड़ि देतै गई में बुझलियै? एहन भए गेलै एहन तऽ नहि रहै ओकर पुतोहु केहन भए गेलै कहै छियै केहन भऽ गेलै एगो बात कहू तऽ केहन बेचारी राज करै रहै एकदम टांग बिछारि कऽ रानी बनि कऽ खाइ रहै से बेचारीके आइ एको टुका रोटी नहि भेटै छै। टुक्का रोटी के नहि भेटै छै। आइ ओकरो बाल बच्चा हेतै कि नहि? माता पिता गंगा समान होइ छै, बुझलियै ने? लोक जाइ छै गंगा कमला नहाय लए, आ ओकर घरे बेटा में केहन लोक के छै? सुनू पहिले, घरे में लोक के गंगा कमला छै। माता पिता के सेवा केने से लोक के पुण्य पबै छै, बुझलियै ने? लेकिन ई तेहन पुण्य पबै छै, एकरा नरको में नहि वास हेतै, स्वर्ग में के कहै आ छै? बेटा केहन छै? बुझलियै ने? पढ़लकै लिखलकै, ओकरा बेटा के पीछू पढ़बै के कारण सब कुछ के बेच बिकनि देलकै बेचारी। आँय, आ तैयो बेटा खातिर सब कुछ जे हेलै भेलै से करलकै, से बेटा किए ने देखै छै? तऽ बेटा ककरा के देखै छै? आइ काल्हि बियाह होइ छै आ माय जे जनमेलकै से केओ नहि होइ छै, बुझलियै ने? अच्छा, सुनू ने, आ एगो बात घर वाली कहै छी। सुनू पहिले, घर वाली दुनिया मे सब माय होइ छै, बाप होइ छै, पूरा मिथिलापुरी वएह भऽ जाइ छै, एगो बुझलियै? बात हम कहै छी, देखियौ सब गोटा मिल कऽ जाइ छियै, ठीक छै? ओ एते बढ़िया छै, गाम घर से एते बढ़िया भऽ जेतै, साउस के एना करतै, काल्हि के हमर माय के गजन करतै, काल्हि के वएह अहाँके ने। पुतोहु गजन अरे करे। गांव घर के इएह ने कहलहन, संस्कारहीन होइ छै। एकटा के नीक लोक के बौआ जे देखै छै से शौक केकरो नहि लगै छै, आ गलत काम जे एकटा भऽ जाइ है एहि गांव में तऽ सबके की कहै छै, शौख लागै छै, उएह गलत काम सब करै छै, अच्छा बुझलियै ठीक ने? छै, हम जाइ छी आँय? कनी घर पर हँ, से जाउ कहि कऽ अहाँ। आबै छियै मायके, आ अहाँ सब चलू। हम तऽ पहुँचू। जाइते छी आ पहुँचू, कहबे करबै। के मुँह में घीच दिए, हम केकरो लग किछु बोलै नहि छी, आ तैयो हमर जे छै सब जस लागै छै, कलंक जुड़ते रहै छै। आ एकरा हम ये सब काम समस्या कऽ गाम देलहुँ। जे ई बात हमर खरहा जी परसन फुरै छै। कतऽ गेलियै अहाँ? की भेल? कतऽ गेलियै? अहीं तऽ कहलियै दूरा पर के सब काम कर, गोबर करसी कऽ दुआर देलहुँ। पर सौंसे गाम हमर खरहा पर छै। हम की छियै? हैं कि हम नटीन छियै? हम बदमाश छियै? हैं कनिया, हम अहाँके कहियो नहि आइ कलावती तक काकी कहलहुँ। आयल रहे अखनी, हे कहैत रहे जैसे हमरा जे तोहर बुढ़िया सौंसे गाम कहना फुरै छै कहि के, आ हमरा कहबो करलकै जे नहि कहब हमर नाम। जब अहाँ कहै नहि छी लोक खेरहा नहि करना फुरै छै, तऽ आने रे लोक हमरा कहै छै। कनिया, हम नहि किछु कहलहुँ, ओ मौगी के ओहिना जे छै से देह जरै छै, ओहिना अहाँके झगड़ा कथी लगा के रहल जरतै? यऽ। अहीं जकाँ छै उ, अहीं जकाँ छै से कहू तऽ पहिले। कनिया, झगड़ा अहाँ से लगा लाख रहल गुना यऽ। नीक छै, ककरो बात एना ओना नहि करै छै उ। जाबे सुनलकै ने ताबे नहि रे हमरा कहलकै। कनिया, अहाँ बड़ अहाँ की समझै एना छियै हमरा? किया बाजि जे हमर रहल पुतोह एना छै तऽ हम सौंसे गाम के परसना फुरबै ने? आब अहाँ देखू ओतऽ कहलियै अहाँके खाय लए या सपना क्या देब हम। आब रोटी आ तरकारी जे हर लाठैत रहियै, ओहिमे जे लैत रहियै। कनिया, जाउ भीख मांगि कऽ आनू, ई जाउ। की कहि रहल छियै? खाय पी लए आब नहि मिलत अच्छा। जवानी में कहियो केकरो आइ तक एकटा आब केकरो बुढ़ारी में घर क्या के करू? एक तऽ एक चुटकी नमक तक नहि मांगि कऽ खेलियै, आइ हम हाँ। भीख मांगि कऽ जेबै आ खाय लए? भीख मांगि कऽ खाउ। जब भीख मांगि कऽ आनू तबे तऽ घरमे बास हैत, नहि तऽ नहि हैत। जाउ, निकलू, निकलू, जाउ। कनिया। कथी कनिया? फेर कनिया कनिया करै हाथ छै? जोड़ै छी। कनिया आइ हमरा कनिया बेटा के घोचिए देबो हम। आइ हमरा बेटा के सह के मान मर्यादा सब की कहते? हाँ, से का बेटा का जे केहन आ अथी पुतहु के केलियै जे- खेरहा करना पड़तै तऽ पुतहु के मान मर्यादा नहि आइ छै? भीख मांगि रहल छै। कनिया, हाथ जोड़ि कऽ कहै छी, अहाँ हमरा अहाँ सब खाना खा ले, आ जतनी हमरा जे बचतै से ततबी हमरा दऽ देम खाय लए, लेकिन हमरा भीख नहि मंगाबू। कुत्ता के हम देबो अहाँके खाय हम लए, प्यार कुत्ता के पकड़ै छी। खिएबै तऽ तोरा नहि देबो खाय लए हम। हम प्यार पकड़ै छी। प्यार कनिया, प्यार किछो नहि। पकड़, पकड़ आ जो भीख मांगि कऽ आन, जो निकल निकल। एको बेर अंगना